गे गोलकी आ रुक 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 बुझाइ अखने पार्लर जाय ला छटपटाई। नहीं नहीं गोरकी नहीं तोरा ना गोरकी ले जाबू ना ब्यूटी पार्लर में, तोरा लिपस्टिक करा देबो। गे गोरकी तोरा ना, तोरा ना रामदेव बाबा के ना उ जे मुंह में लगबे वाला कहे बरस बरस किन देबो तोरा। गोरकी तू जे चलबही ना रोज रास्ता पर आ घास जे चढ़ जेबही त तू ना केहनो घास के सीधा छक्कर छक्कर के खेबी। गोरकी गोरकी गीत सुनबी आगे? गोरकी लिपस्टिक कर देबो, पार्लर में ले जेबो जनकपुर, तोरा फेशियल करा देबो, तोरा ब्लीचिंग करा देबो आ आईब्रो सेहो बना देबो। गोरकी देखियो तोर मुंह गोरकी कते बढ़िया। गुलटन में छोड़ा के त बाव खाई रही बकरिए पोसे त हमर बाव त बकरी खसी पाठी आ ई हमर गोरकी सेहो रखने है, लेकिन गुलटन में छोड़ा के बाव खाली रही। गुलटन में छोड़ा के बाव उजरा बिलाई के रंग रंग के रही बेचते। आगे गोरकी गे गोरकी तोर पार्टनर नहीं मिललो यार। हमर गोरकी रुदास बुझाइए पक्का है तो नहीं मिलल एकर पार्टनर। चलित्रा काका के ना, चलित्रा काका के जब गाय है 4 गो 5 गो ओकरा बछड़वा है, लेकिन एकोटा ना जाई के चरे लागिल। हाँ, हमर गोरकी ना जाई सब दिन अकेले रही ना तोरा निमने न लगे, लेकिन आई गोरकी के ना निमन लगावे ला गीत सुना देबै। गोरकी एने आ तू, तोरा हम गीत सुनबै छियो। एने आ, एने आ गोरकी, सुन ना ये गोरकी तोरा ना तोर दीदी के बियाह करा देबो इहे लगन में, तो तोरा जीजाजी होतो तो तुम ना जीजा ला गीत गए की। गोरकी एने आ, एने आ गोरकी। हाँ लेकिन गोरकी सुन ना तोरा ना गीत सिखा दे छु की। आगे गोरकी सुन कौन गीत सिखा दे के गे दीदी, गे दीदी गे गुलटनमा के भौजी रहले गीत गबैत। हाँ उहे वाला गीत तुमरा जीजा लगिन सीख ले। हो जिनके आगे जी गोरकी सुन ना एनी कर, हो जिनके पीछे जी, हो जिनके आगे पीछे जी जी जी, तू उनके साली है वो तेरे जीजा जी। के गोरकी ए ना गीत गई है। हाँ बाबू किमा किमा बाबू तो छली कोने सानी बोझ दिए लागिन, लेकिन नहीं छी सानी बोझने। हमरा तो मारते मारते ना पीठी के छमला छला गुठी ला लटका देते। दादा करंडिया चल जल्दी जल्दी आ बाबू के देला आदेश के पालना कर। हाँ वह है गुलटनवा छोड़ा बहुते जरना लेके अबे है पक्का हो चरित्रा काका के गाछी में से तोड़ने मुरी मचरा नहीं तोरा जाए है ना कदीमा के लत्ती जी खाई एक लात में चतरा दे दियो अबै छी। ए ठंडा कुल्फी बर्फ ले जाओ, ए ठंडा कुल्फी वाला खोआ वाला बर्फ आ गई ठंडा गरम, ए मलाई वाला आइसक्रीम कौन दूध वाला आइसक्रीम आ गेल बाजार में चल आओ ठंडा ठंडा कूल कूल। आ गर्मी में 1 बजे जे हमर बर्फ खाए तो सर्दी आयल रहब। आयल जाओ आयल जाओ। रे गुलटनमा ए कथी हौ? रे कतऽ से लेली? ट्वेल्थ के ले लिया। रे बकरा पलटू काका से ले लिया। नहीं दे हम अपना बाली में तो ले लिया। इता रे रे पलटुआ काका के गाछ में के तू जरना तर के लावे छी आ झूठ बजै छै तुनकी ए वाला। एलना ना मालबे हमा ना तो मूल्य पे फेंक दे देते देती हम तोला। ये दीदी ये दीदी रे तुनकी वाला। हाँ। रे मुरी पर फेंकबे मुरी जमर फूट गेली तब रे मचरुआ। तरी तलियो हम तो फटबी थे तू तो ऐसी पलटू तरह रहल के ले लिया। रे गुटन में सुन रे। हाँ। रे देखी ना रे वा बड़ा वाला अभी हां। हां हां हे वाह रे हो दे बोलो बोला है। रे गुलटन मां हां चल ना खाई रे। पाई नहीं थे सुन ना। हां आइ तक हम केकरो खैलिए या त केकरो पचेलिए या। सुन ना हाँ। जब तक जकरा नहीं पाई ओकरा ला हमरा ला चाहिए उपाय चल खाई किन देबी त बरफ तो तोल तो वो बदल खसवा वो तेल वाला उंगली पर मुट्ठी गरम बोले तल बेटा रे मुरी मत बटा खेने सुन ना गुलटन ना तोरा पता हो ना चरित्र काका के जे लताम अपना सबके ना झखारी छली खाई छली। हाँ दे, हमरा याद है, तो बात आ याद सुन है। ना उ समतोलिया काकी के लताम के गाछ से सेहो अपना सब उखाड़ बुखाड़ के केना खा लेली। आगे तोला तो बात याद तोला। हाँ रे गुलटन माँ रे बोलत वाला भाई तो तो तीर तोला तो गुलटन माँ रे सुन ना हाँ। तो अपन ना रुक रुक तो अपन जरना आइया राख रे गुलटन माँ ओइ लग दियो हाँ, उतार दे ला। तो उतार दे ना बस भाली ए रे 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 पूरी मत रे पकड़ रे चल रे, उठ रे उठ रे गुलटन माँ सुन ना कथी ए सुन ना तोरा ना बड़ा वाला ला जाए हाँ। आ तोरा हम कब गुलटन मार ले पकड़ बड़ा वाला के हाँ। तू बड़ा वाला के ये ना पकड़िया हाँ। आ हम फटाफट बर्फ निकालबो भागबो। तल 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 चल। तल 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 जल्दी। ठंडा मलाई वाला खोआ वाला आ जाओ आ जाओ ठंडा ठंडा गर्मी के मारे वाला ठंडा बर्फ आ गेल। बर्फ लेबे बौआ कते वाला दियो बढ़िया लेबे। अरे पकड़ने ला अरे ठंडा बर्फ ठंडा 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 लिया ले बोले ले ले उ कतऽ गेलो बर्फ लके चलि गेल। मम्मी पापा देतो आ खाली हाथे अयलै हँ। एकरो चाही बर्फ चाही तीन तीन गो आ ढोआ नहीं निकले हो ढोआ ला कले में से बर्फो नहीं निकले हो ले पाई कले में से ला आ मम्मी कहिए बजा हम नहीं जानै छी ला ढोआ ला। रे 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 छोरा रे केहन ढीठ बच्चा है ऊपर से बर्फो ले लेलक आ कहिए कि तोर बाप के जान छियो। अरे हाँ तोर बाप के जान छियो से तो गरम में ले लियो। चल आइ तू चिने छियो खोला के तू बेटा छै ना अब ओ तेरी के केहन केहन है आइए नहीं रहबे हम बलि दूसरे जगह बेचब लेकिन गुलटन माँ हां बोल ना गुलटन माँ सुन ना हां तो बोल ना तोरा ना हाँ। आए के बर्फ के पैसा हम देऊ। हां दे हां दे ए जल्दी दो ना हो बड़ा वाला जल्दी दो ना हो ए दो ना जल्दी। कथी लेबे कथी हाथ लगेबे मुंह तोड़ देबो तोर कथी सोच ले रे बर्फ बेचै छी त कथी गए छोरी गए ओइ दिना के ढोला ओइ दिना जे खैले हा खाय के रही त 20 रुपया वाला चाही। सुन ना वो कथी कही के जोगिंदर काका ना हो जोगिंदर काका के बेटी के मौसी के नानी के फूफा के भतीजी के बियाह में गेल रही हम की तेदर तो ढोआ ना देले ना तो तोरा तो मुंह देना हो आज तक लगी ना रिकॉर्डे नहीं कि गारंटी केकरो पैसा रखने होते। बोलब देबा के ने बात दाली त आता तू अरे ढौआ देबे त बर्फ कैला नहीं देब दान दान हम बर्फे बेचायल छी ना तू तना मालिक होला अब दिल पे गिर भाई बर्फो गिरा दे गए रुका ना हम सब पैसा के हिसाब कर अरे बाजार खसुआ ओकरा पैसा थोड़ी ना देबे के तू जब ना बचबी त देबे ना कर तू बर्फ बर्फ लेबे त जल्दी कह आ नहीं त हम निकली ओय एहि जगह में हम नहीं रहबौ से कहि दै छियौ। आज दोसर दिन से हमरा नहीं देखबे से कहि दै छियौ। का ढोआ भजबे ना करे रे गुलटन रे मुरी मचरा बाजार खसुआ टाटी वाला फुती वाला आइजा वाला आदमी डाली पहिले ना ना खलिवा तोरा ना तू पकड़िए की आ हम बर्फ लेके भागबो आ बाद में कबरे गुलटन माँ भाग रे तो तू पीछे पीछे भाग भाई दबो भाई दबो ए कथी बतिया छै कोन ना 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 ओते बेर तक तोरा ए कोन खुदरा ना हो ला ने ढोआ बजा दै छै ढोआ निकलबे नहीं करे आ नाच देखै छै। तू बर्फ देते आयल था ती ढला त आयल था दादा ढला त आयल के बर्फ बेचे गोली तो निमन से निकलबे नहीं करे वालो तू बोल बोल नहीं ढोआ ढोआ हाउ हां ओइ दिना के ढोआ वो लेबो हो तोरा ब्याज लगा के ढुआ दो। हमार बाप बकरी बेचल के ना तो हमरा 200 रुपया देलकै। 200 रुपया वाला पाथी बुझलो। तोहर बाप कथी बेचल को? हमर बाप व्यक्ति भाई पारा बेच देलको की? पाला गांव ला ढोआ ला ढोआ दे तो। नहीं नहीं पहले ढोआ बिलाई बेचल के ना पहले ढोआ धर। झूठ बोलबे अभी हम तोला त पाले फेल दो झूठ बोलबे। रे मुनी मत ढोआ ढोआ नहीं ना दे द्वार करियो। बिलाई त बेचल दी आदमी बोलते ना करिकवा बिलाई बिकाई ना तो दे द्वार करियो। हो दाও ना पड़ा भाषण खत्म भ गेल तोरा दुनू के। हां रे गुलटन मा सुन बोल। छोड़ो तू बजबै छी। रे। हो भैया जल्दी लेबे त ले हमरा ले एकेटा बचल उ स्पेशल। हां आ ओहो में नहीं लेबे दूध वाला बिलाइ से जुत्ते हो, बिलाइ से जुत्ते। हाँ नहीं रे पूरी मचा का कुछ तोर बाबू बिलाई बेचू की तो थोड़ी ना बेचे तू। झगड़ा करबे ना तो बड़ा वाला भाग जे तू खाइत रे बड़। हाँ। जल्दी बोलो। हाँ कौन पाई बड़ा पाई वो निकालने दो। कौन बोलो को? पाई तो देबू तो भैया। देखे दा ना हो, देखे दा ना। अब हेबे नहीं करे, कथी देखबी? एकेटा तो हेबे करे, एकटा हो। ये के तो हमला दे पप्पी बोलो। मुरी मचरा के पहले अब ई कह ले कि दोनों में से केकर के लेबे। हम लेबे तू, हम रे गुल्टन मार तू सुन, तू हमरा तोले खाले ना कि बोला पीन देबो। मुरी मचरा ले खेले वाला हम मारा तू खाना खाई। तो ले। सुन ना अरे गुल्टन माँ तोरा ना मतलब हम कर ना रही तोरा हम आइसक्रीम किन देने रे गुल्टन माँ। तीन देले रहे। हाँ। आइयो तीन देबी ना। कथी भेलो? चोरुआ बाजार फंसे। सुन ना गुल्टन माँ हाँ। तू ना ये कोरोना है ना, कोरोना ने बर्फ खाई ना। हाँ तो कोरोना भाग जाइ छी ना, कोरोना भाग जाइ छी गातुन लो तो तै दीदी। कोरोना नहीं भागे है, कोरोना पकड़ ले है। हाँ ए कोरोना के पकड़ल की आदमी सुन से। रे गुल्टन माँ तो अपना बाबू के एगो बेटा छी रे गुल्टन माँ, तू खा लेबे कोरोना पकड़ त मर जेबी त। हम एते देबे ताथी ना, हमरा की देबे त हम मोटा देबै, हम निमन भ देबै। ए आय हाँ। कथी भेलो तोरा? कल रहल है बर्फ, लेबे कि नहीं लेबे से कहना। हाँ तो हम लेबै। हम लेबै। हम लेबै। तू ले ना। रे उरी मचरा ज्यादा बोलबे ना त भादो के ओल जिखा पटा कुटुम के वाला बतर खसवा टाकी वाला पोती वाला है जावे मरकी वाला। कथी देखी बता त नाक छुल देबो बेच दे बस बेच। नाक छुलबी रे। थुकने का भा देबो थुकने का। रे गुल्टन माँ तोरा बाबा के ना चूल्ही में घुसिया देबो। हां तोला नानी के हमर बाबा से बियाह करा देबो। तू ते से कभी रे बतर खसवा। तोला तोला कपाल तोला देखबे क्यों बदल खसवा। कपाल फोड़ दियो। की भेलै? भेलो के बाबू के भेलो रे बतर खसवा रे। भेलो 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 पता भेलो आउलो आउलो। तू ई ले ई ले मुरी मचरा ई ले हेलो बाबू बोला दाई दाइयो के बोला नानी के बोला रे मुरी मचरा कथी बुद्धि सुन ना, हम कमे जोर से मारे छी तू बड़ी जोर से मार रे बतर तोला तोला रे बतर खसवा रे हमरा मारे बाद में रे पहले वो देखियो ने आयो कथी है कथी है? लकड़ी है वो। बोलब दाई बोलब। बर्फ चलि गेलै ने जगह में। बदर खसुआ बेलू ना रे गुल्टन मा तोरा रे रे तोरा मरकी दा तोरे बदर खसुआ रे सब खा लेल गए मोटीता दे एगो बोलब पाई निकलबे नहीं करे बर्फ खेबे। चल कथी चल बोलब दा पहिले कहाँ चल? चल हमरा एते मार खेला तू। हम मायरो देख लियो, बड़ निमन लागल हमरा। हमरो मार तू खेला ना। हमरा ओइ दिना के ढौआ नहीं देने रहले हां, आइ हम तोर सबके मार देख लियो, सही गेल हमर जो। हट कहाँ चल कत हट बोलब लाबा। हम दोनों बार पर नहीं खैली, हम दोनों को मार के रे गुल्टन मार दे दना दन दे ई ला ई ला रे रे बर्फ खा ठंडा गरम। हां आ भेले ना तब तोरा तो दे भेले रे गुल्टन मार रे तो बड़ी जोर से मारली। तूने मारे हमला देख तो हमर माथा दुखाय अभी पुलत दुखाय हमला। अता ना भूख लगा दे तो ठीक हो तब तब पोटा लगा दी पोटा ले चलो तोरा वजह से देखली ना भाई के बार सुन देबे ते मुता में हम हमर बाप ना हमर बाप ओकरी बेच के 200 रुपया देल गया। जाय छी बजार खसुआ आइसक्रीम खाबो हमहूँ जाइ छी। तोरा मुंह देखाबो बजार खसुआ। हमहूँ जाइ छी अपना धले दे और तो खसी बेच लेबे खसी। खसी हां तोहर खसी बाबू खसी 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 खाची खाची भगत बोली त सीधे ना होया काम कराबे छै। तोरा बहुत सीधा होय तू ना सतरावा कहीं के ई मुड़ी पर चांद देखी ना बुझा इतना कते सुंदर सुंदर लती देखता केतलो नदल लती हमला छोटो तोरा आई तती फिता एना ते एना के सिंग देता तू तले बैठे बकली के भैंसी के दुगो थिंगे लै छै ना के एना तते लती छै ने। हां तब ना कजर पिल्ला के खा लगे छै छोड़ दियो अपने माने मालिक मुते मुते मारी ता मारियो मारी ना मारियो एक बाप के बेटा मारी ता बाकी तू दू बाप के बेटा हिया ई ले दाई तू तोरा बाप गमता है न ता बाप के तोरा माइल छेलु न तू दे बियाही।